नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल परमे। जितियासँ जुड़ल किछु बातचीत छल जे अपने लोकनि सबसँ साझा करै छी। एकटा कमेंट्स आयल छल जाहिमे ओ पुछलनि हेँ जे हमरा सबमे से हमरा सब दिस ओठगनके टाइम परमे सेहो चूड़ा दही चढ़बै छियै। तऽ एहि साल जे ओठगनके टाइम छै ओ तऽ एहिबेर कखन चढ़ेबै आ कोना चढ़ेबै? ओ ठीके पुछलखिन हेँ। बहुत गोटे ई करै छथिन, किएक तऽ हमरा पछिला सालक किछु ओठगन करै कालक वीडियो छल जे हम अपलोड कयने छलहुँ, तऽ हमर जे व्यूअर सब छथि ओहिमे सँ केओ गोटे हमरा पुछलनि जे सब विध करैत तऽ देखलहुँ ओठगनके, लेकिन ओठगन कालमे जे पान सुपारी चढ़ायल जाइ छै, उसगरल जाइ छनि जितवाहनके नामपरमे, से विध करैत हम अपनेके नहि देखलहुँ। तऽ हम अपने लोकनिसँ कहऽ चाहब जे ओठगनके टाइमपरमे हमरा सब एहि दिस, हमर सबके नैहर सासुर जे अछि ओहि एरियामे ओठगनके टाइमपरमे सिर्फ ओठगने टा कयल जाइ छै, जे अपने लोक खुद करैए अपना आपके लेल वएह टा विधि होइ छै ओठगनमे। चाहे जे अहाँके इच्छा हुए, चूड़ा दही हुए, फल हुए या जे भी होइ छै, वएह टा। लेकिन बहुत जगह सहीमे ओ कहलखिन जे चूड़ा चढ़ायल जाइ छै आ बहुत जगह से बाँसक पात राखिकऽ ओहिपरमे झुङ्गनीके पात दऽ कऽ आ सौंसका डाँट लागल पान राखिकऽ ओहिपरमे सुपारी राखिकऽ उसगरल जाइ छै। तीन जगह इहो होइ छै। आ एक जगह, एक जगह नहि, दरभंगा साइडमे से देखल यऽ, हमर देखलियै यऽ, तऽ ओहियो ठाम बाँसक पात परमे से झुङ्गनी पात राखि कऽ ओ ओहि एरियामे से पूरी अनरसा से उसगरल जाइ छै ओठगनके टाइम परमे भोरबामे बिना नहेने। लेकिन ई विधि होइ छै ओठगनके समयमे, जे भी कोनो विधि होइ छै से बिना नहेने होइ छै। लेकिन एहि बेर जे ई हम पछिला वीडियोमे जे अपने सब सङ्गे जिक्र कयने छी, पछिला वीडियोमे हम बतेने छी जे ओठगनके टाइमपरमे एहि बेरका जे ई दू दिना तीथवला जे समस्या छै, ताहि लऽ कऽ जे एकटा विकल्प पण्डीजी बतेने छथिन जे ओठगनके टाइमपरमे से सप्तमी तिथि रहतै, तऽ ओहि टाइमपरमे अपने लोकनि से जे ई नहाय खायवला विधि छै, तेल खरी चढ़बैवला, ओ सब कऽ लेब, ओकर बाद ओठगन करब। तऽ जे केओ हमरा ई पुछलनि हँ जे चूड़ा चढ़बैवला जे विधि छै से कोना करबै, तऽ अति उत्तम रहत, ओहि टाइमपरमे बढ़िआँ रहतै। नहायल भिजले देहे से तेल खरि चढ़ा कऽ आयब आ जहन कपड़ा बदलब, तेल सिन्दूर सब कऽ लेब, श्रृंगार पेटार कऽ लेब, ओठगन करै लए जखन बैसब ताहिसँ पहिले ओहि टाइममे सबटा ओरियान केनहिये रहब आ जे अहाँ सबके चूड़ा चढ़ैए ओठगनके टाइमपरमे, ओ चूड़ा पहिले चढ़ा लेब, ओकर बाद अपने ओठगन करब। सिम्पल बात छै, एहिमे कोनो तेहन सनके बात नहि छै। करब जरूर, अहाँ सबके जे जेना विधि होइए ने से करब। आब एहिबेर एहि तरहक समस्या एहन छै तऽ एकरा की कऽ सकै छियै? बीचके जे रास्ता निकललैए, जे जे पण्डीजी कहलखिन, ओहि हिसाबसँ करऽ पड़तै। जहन 36 घण्टाके व्रत करैके लेल तैयार सब छियै, तऽ तहन तऽ ओहि 36 घण्टाके व्रतके दरमियान जे जे जेना जे छै तिथि, जाहि हिसाबके जे करऽ पड़तै वएह करबै, बाँकी कोनो रास्ता नहि छै। आ नहि जे 36 घण्टाके व्रत नहि कऽ कऽ दुइए, मतलब की कहै छै ओकरा, 24 घण्टा दुइए साँझक जे व्रत करबै, एक दिन एक रातिवला जे, जेनाकि 25 तारीखवला जे व्रत रखबै, तऽ हुनका सभके कोनो तरहक प्रॉब्लम नहि छनि। लेकिन जे 36 घण्टाके व्रत रखथिन, मङ्गल दिन भोरेसँ व्रत रखथिन, हुनका सभ सङ्गे कनि समस्या छै। ओ समस्या हमरो सङ्गे अइ। ठीक छै, ई जानकारी छल, अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ। लेकिन जाहि हिसाबे होइ, व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा कुल परिवार एकदम कुशल मङ्गलसँ रहए, तकर मङ्गल कामनाके सङ्ग सब गोटेके जय जितवाहन।